गुड मॉर्निंग, सुप्रभात सब गोटाके विजयदशमीके हार्दिक शुभकामना। संगे आइ जे छै मिथिला समाचारके एपिसोड नंबर 1017 मन के बात। Total content to the video चैनलके 1780। संगे संगे विजयदशमीके हार्दिक शुभकामनाएं। और आइ जे छै से मिथिला समाचारके सेहो 1 साल भऽ गेल। 1 सालके ई यादगार दशमीमे एक से एक हमसब एपिसोड लए कऽ एलहुँ हँ, भले ओ MPT के क्लासेज होइ या पॉलिटिकल न्यूज होइ, भले ओ अहाँके कांग्रेसके, RJD के, JDU के meeting plus SP plus DM साहबके प्रेस कॉन्फ्रेंस प्लस भिन्न भिन्न घटना plus Kolkata rape murder case. तऽ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद जे 1 साल पूरा होइके लेल मिथिला समाचारके टीमके अपन सपोर्ट करैके लेल आओर ज्वाइन करैके लेल। सब्सक्राइब यदि कऽ देलहुँ हँ तऽ अहाँ यदि हेल्प कऽ सकै छी, सपोर्ट कऽ सकै छी, नीचाँमे ये ज्वाइनके ऑप्शन यऽ बटनमे, ओकरो अहाँ दबा सकै छी। एहि 1 सालमे हमसब बहुत किछु सिखलहुँ आओर सङ्गे सङ्गे बहुत किछु हमरा सबके ज्ञान भेटल आओर बहुत सारा चीज एहन स्पॉन्सर सबसँ भेटल, एक से एक स्पॉन्सर सब भेटलथि आओर एक से एक तत्व हमरा सबके भेटल जाहिपर हमसब अपन वक्तव्य रखलहुँ। आओर सङ्गे सङ्गे हमर टीमपर जाहि हिसाबे आशीर्वाद, जाहि हिसाबे विजुअल अहाँ सब देखलहुँ, भले ओ MPT के क्लासेज होइ, कोचिंग क्लासेज होइ या स्पेशल इलेक्शन कवरेज होइ, लोकसभा इलेक्शन कवरेज होइ, भले ओ बहुत सारा वीडियो कंटेंट हम सबके एहन छै 10,000 के व्यू के भेल, शिक्षा विभागके सब भेल या के के पाठक वाला न्यूज भेल या बाढ़ वाला न्यूज भेल, तऽ बहुत सारा वीडियो हमरा सबके एहन भेल जे काफी वायरल भेल। आओर ताहि दुआरे ई आशीर्वादके सङ्गे हमसब जे छै से 1 साल पुरलहुँ। एहि दुर्गा पूजा विजयदशमी हमसब 1 साल पुरलहुँ। 1 सालके अन्दरमे कंपनी लगभग मोनिटाइज कगार पर छै। टोटल कंटेंट हमसब जे छै से कहबे केलहुँ 1790 वीडियो भऽ गेल छै चैनल पर। आ सङ्गे सङ्गे जे कम जे यूट्यूबके स्पॉन्सर होइ छै, जे यूट्यूबके गूगल एड्स वगैरह होइ छै, ओहो सब आबि गेल यऽ ऑप्शनमे, तऽ अहाँ जे छै ज्वाइन कऽ सेहो कऽ सकै छी। तऽ सङ्गे सङ्गे 1 सालके कीर्तमानमे हमसब बहुत बहुत धन्यवाद करै छी एहन एहन क्लासेस, एहन एहन वीडियोके जे हमरा सबके बहुत आगू तक बढ़ेलक। कहबे केलहुँ जे हमसब स्क्रीनशॉट भेज रहल छी, बहुत सारा एहन कंटेंट छै 10,000 12,000 के आसपास व्यू गेल हँ। आ बहुत सारा एहन कंटेंट छै कि 2 सप्ताह 1 सप्ताहमे हमसब 2000 से ऊपर क्रॉस केलहुँ। तऽ धन्यवाद सब गोटाके पुनःसँ मिथिला समाचारके टीमके सपोर्ट करैके लेल। हमसब एनाहिए आगू बढ़ैत रही, एक से एक न्यूज लए कऽ आयब, भले कोलकातासँ कोलकाता रेप मर्डर केस होइ या कोनो भी तरहके घटना होइ छै, कोनो भी तरहके समस्या होइ छै, तऽ ओहिपर हमसब अपडेट रखै छी। धन्यवाद फेर सब गोटाके यदि चैनलके सपोर्ट करैके लेल। आ सङ्गे सङ्गे बहुत सारा कंटेंट हमरा सबके एहनो यऽ जे आउट ऑफ the range रहैए, लेकिन कोशिश करै छी ओहिपर अपन खबर, अपन मनके बात रखैके लेल। ताहि दुआरे आइ हमसब अपन सेलिब्रेशनके 1 साल मना रहल छी। एहि 1 सालमे हमसब बहुत किछु सिखलहुँ आओर बहुत किछु जानैके कोशिश केलहुँ। आओर एहि 1 सालमे हमसब यदि बात करी तऽ बहुत सारा एहन हमर सबके योद्धा सब भेटलै जे जिनकासँ हमसब सीखैके चीज भेटलहुँ, भले ओ बच्चा होइ, भले ओ पोलिटिकल आदमी होइ, भले ओ टीचर हथिन, भले ओ प्रिंसिपल हथिन, भले ओ कोनो हमर सबके स्पॉन्सर हथिन। तऽ तमाम स्पॉन्सरके जे जे 1 सालमे टीमके सपोर्ट केलहुँ, धन्यवाद सब गोटाके फेरसँ स्पॉन्सरके। तमाम हमर स्पॉन्सर जे कहि नहि सकै छी, नाम लगऽ लागल तऽ बहुत वीडियो लम्बा, तऽ जते स्पॉन्सर छी हमर सबके डे 1सँ तमाम स्पॉन्सरके फेरसँ धन्यवाद। मिथिला समाचारके टीम अहाँ सबके 1 सालके हार्दिक वर्षगांठ मनबैए। एहि विजयदशमी अहूँ सब गोटा संकल्प करू जे नया नया कीर्तिमान स्थापित करी। आओर चलै छी मन के बातके एपिसोडमे, हमसब आगू बढ़ै छी। आइ हमसब जे छै से मन के बात एपिसोड जे लए कऽ आयल छी, रतन टाटा पर लए कऽ आयल छी। बहुत सारा कहानी हमसब एहन देखै छियै जे ई मन के बातमे जे रतन टाटा के छिया। रतन टाटाके यदि बात करबै तऽ रतन टाटाके जन्म कहिया भेलनि? रतन टाटा 86 सालके उम्र आइ जे रतन टाटाके गुजरला 3 दिन भऽ गेलनि हँ, तकर बाद हमसब वीडियो बना रहल छी। लेकिन 3 दिन हो या 30 दिन हो, आदमी आदमी होइ छै। रतन टाटा ओ एहन शख्सियत रहै जे एक अपने आपमे मिसाल रहथि। लोक कहावत छै कि ओ राष्ट्रवाद नेता रहथि, बहुत ओकर छै, बहुत सारा उद्योगपति छथि एहि देशमे, हम किनको नाम नहि लेब, बहुत सारा उद्योगपति छथि जे लाखों करोड़ों रुपया एहि देशसँ कमेलथि, लेकिन अपन देशके भविष्य, देशके भविष्य प्लस अपन एम्प्लॉयरके भविष्य अपन जे सङ्गी, ओ नाम छै रतन टाटाके। रतन टाटा ओ एहन शख्सियत छै जे रतन टाटा ग्रुप अपन 10 गो टाइपके बिजनेस करै छै, भले अहाँके एयर इंडियाके अपने आपमे मिलेबाक होइ या फोर्डके कम्पनीके खरीदबाक होइ या जगुआरके अपना स्पॉन्सरमे लेबाक होइ, तऽ तमाम जे छै से लगभग 10 गो डिपार्टमेंटमे काज करै छै। 30 गो कम्पनी एहिमे रनिंग होइ छै। लगभग 100 देशोमे ई कारोबार चलै छै टाटा ग्रुपके। टाटा ग्रुपके बात करू तऽ फाइनेंस छै टाटा ग्रुपके, वोल्टास कहै छै टाटाके, तनिष्क जे छै से तनिष्क ज्वेलरीके सेगमेंटमे, एग्रीमेंटमे, टाटा टेक्सटाइलके मामलामे, Tata AIG, Tata life insurance, Tata अहाँके कहबे केलहुँ जे जगुआर जे फोर्डके कम्पनी जे टाटा लॉन्च केने रहथि, लेकिन ओ किछु टाटा इंडिगो कए कऽ ओ अहाँके कि नहि चललै। तकर बाद जे छै से ओ फोर्डके मालिक कहलखिन लऽ लेल, लेकिन ओ बहुत सारा अपशब्द कहने रहै। आओर जे करत टाटा ने एक एक जमाना एहन भेलै कि फोर्डके दूगो ब्रांड अहाँके जगुआर के टाटा अपनामे शामिल केलथि। तऽ एक से एक बढ़िके कहानी छै, भले ओ ताज होटलके घटना हो। अखनो ओ घटना याद अबै छै, ताज होटलके घटना। ताज होटलमे जाहि सब आतंकवादी अपन हमला केलकै, जग लगातार टाटा, रतन टाटा कहियो पाकिस्तानके नाम नहि लेलखिन जे आतंकवादी जे हमला केने रहै। हमेशा विनाशकारी विनाशकारीके शब्द यूज केलखिन आ नहि ओहि उग्रवादीके आतंकवादीके आतंकवादी कहलखिन आ नहि पाकिस्तानके कहियो कहलखिन आतंकवादके देश छै। तऽ एहनो एहनो चीज केने छथि जाहिके डेटमे रतन टाटा मिसाबित। जमशेदपुर टाटा हुनकर उत्तराधिकारी बनेने रहथिन। 1868मे जे छै से टाटा ग्रुपके जमशेदपुर टाटाके रहै उत्तराधिकारीके बाद रतन टाटा हुनकर उत्तराधिकारी बनलखिन। 1992मे मे chairman Tata, Tata Motors plus Tata group and ग्रुपके जे टोटल हम अहाँसभ वीडियो देखा रहल छी, टाटा ग्रुपके चेयरमैन बनलखिन। तकर बाद जे छै 2016 तक, आ तकर बाद ओ जे छै से रिटायर भेलखिन। एगो टाटामे नियम रहै कि 75 सालके बाद जे छै से अहाँ चेयरमैन नहि रहि सकै छी, लेकिन टाटा रतन टाटा एहन रहथिन आदमी जे ओ 50 70 साल क्रॉसो केलाके बाद अखनो ओ जे छै से टाटा एंड सन्स एंड टाटा ग्रुपके चेयरमैन रहथिन। काल्हि खना जे छै से नोएल टाटा सेहो जे छै से हुनका जे छै से रतन टाटाके जगहपर हुनका चेयरमैन बना गेलै बम्बईके मीटिंगमे, जे हुनकर सौतेला भाई छथिन। रतन टाटा एतेक फेमस किया बनलखिन? रतन टाटा किया अपन देश छोड़िकऽ विदेशमे बिजनेस केलखिन? तऽ ओहिके पीछे बहुत सारा कहानी छै, बहुत सारा लेख छै, बहुत सारा इंडियन एक्सप्रेसके टाइटल कहबै या बहुत सारा न्यूज पेपरमे अहाँ सब देखबै जे पिछला 2 दिनमे जे रतन टाटाके अगुवाईमे जे वीडियो वगैरह आयल हँ। सङ्गे सङ्गे रतन टाटा एगो एहन शख्सियत रहथिन, कहबे केलहुँ, जे अपन एम्प्लॉयरके सबसँ पहिने बेनिफिट देतै। रतन टाटाके जतेक आइ, ताहि दुआरे रतन टाटाके मरलाके बादो टाटा ग्रुपके कोनो भी सेगमेंट बन्द नहि रहलै। हुनकर कहावत रहै कि हमरा मरलाके बादो हमर कार्य क्रियाकाल, हमर ऑफिस या हमर डिपार्टमेंट बन्द नहि रहबाक चाही, सबके वर्किंग करबाक चाही। तऽ एगो खासियत अइ ताहि दुआरे जे हुनकर अन्तिम दर्शनके लेल लोक दूर दूरसँ आयल रहै, नरवन पॉइंटसँ लए कऽ हुनकर एरिया तक जखन पार्टी से देखल, गृहमंत्रीसँ लए कऽ महाराष्ट्र प्लस के जतेक कदावर नेता है से, प्लस अहाँके दिग्गज उद्योगपति सब रहथिन महिंद्रा एंड महिंद्राके प्लस अम्बानी ग्रुपके, तऽ तमाम, प्लस अहाँके बॉलीवुडसँ बात करू, बहुत सारा दिग्गज हुनकर अन्तिम दर्शनके लेल एलखिन। एहि दुआरे कि टाटा एगो अपने आपमे ब्रांड छै, टाटाके मुकाबला नहि कए सकै छी, नहि टाटा दोसर पैदा कऽ सकै छी। टाटाके यदि बात करी, टाटा अपन सेगमेंटमे बहुत सारा सेगमेंट अहाँके सुबहसँ लए कऽ राति तकमे अहाँके यूज हैत जे टाटाके अहाँ यूज करै छी। कहबे केलहुँ हमसभ 10 डिपार्टमेंटमे, 10 क्षेत्रमे, 30 गो कम्पनीके सङ्गे 100 देशमे ई टाटाके छै। अहाँके कहबे केलहुँ एयर इंडियासँ लऽ कऽ, फोर्डसँ लए कऽ, प्लस अहाँके अहाँ जाहि डिपार्टमेंट जइयौ, ऑटोमोबाइल सेगमेंटमे जइयौ, अहाँ फर्नीचरमे जइयौ, टेक्सटाइलमे जइयौ, तऽ टाटाके भेटत अहाँके। इलेक्ट्रॉनिक्समे जइयौ, मीडियामे जइयौ, टाटा भेटत अहाँके। अहाँके एयर इंडियाके टाटा अपना अन्दरमे लेने रहै, फोर्डके टाटा दूगो ब्रांड अहाँके फोर्डके टाटा खरीदने रहै। तकर बाद इंश्योरेंसमे जइयौ तऽ टाटाके अहाँके बेनिफिट होयत। 13,000, 1300 करोड़, 800 करोड़, 200 करोड़ हो या 300 करोड़ हो या जे भी बेनिफिट होइ छै, टाटा एंड ग्रुपके 66% शेयर होइ छै आ ओ 66% टाटा एंड सन्स प्लस ग्रुप मिलाकऽ प्लस मिस्त्री ग्रुप मिलाकऽ 100% होइ छै। ओहिमे सँ जे बेनिफिट होइ छै ओ बेनिफिट अहाँके हेल्थ सेगमेंटमे प्लस डेवलपमेंटके लेल ओ पैसा राखल जाइ छै। तऽ टाटाके काज करैके क्षमता, टाटाके एगो दोसर केओ टाटा नहि बनि सकैए। एहि दुआरे रतन टाटाके गेलाके बादो आइ रतन टाटाके याद कए रहल छै। रतन टाटा एगो एहन शख्सियत रहै जे इण्डियामे रहिकऽ बहुत सारा बिजनेसमे एहन होइ छै कि लोग इण्डिया छोड़ि दै छै या इण्डियाके स्थितिसँ कोनो भी पार्टी पोलिटिकल, हमरा पास पैसा यऽ तऽ हमरा फलाँ नेता हमरा जेबीमे यऽ, लेकिन ओहि टाइपके छवि रतन टाटाके नहि रहलै। भले भी कोनो भी पोलिटिकल पार्टी एलै देशमे, भले कांग्रेसके राज भेलै या बीजेपीके राज भेलै, तऽ कोनो हुनका एकछत्र नहि कहि सकै छी जे कोनो भी पार्टीके फेवर केलथि। रतन टाटाके सङ्गे सङ्गे एम्प्लॉयके सङ्गे दसो लाख एम्प्लॉय टाटा ग्रुपमे काज करै छै, हरेक एम्प्लॉयके टाटा अपन विरासत देने छै। सङ्गे सङ्गे जखन ई घटना भेलै अहाँके बम्बईमे ताज होटलपर हमला भेलै, 21 महीनाके बाद ताज होटल जे छै से अहाँके रीओपनिंग केलै, तऽ ओहिके दुआरे जे मरल रहै ओहिमे स्टाफ बहुत सारा, ओहिपर अहाँके आर्टिकल लिखल छै जे टाटाके स्टाफ, ताज होटलके स्टाफ अपन जानके कीमत लगबैत अपन ओहि स्टाफ जे अन्दरमे स्टाफ रहै ओकर जानके बचेलकै। बार बार टॉप फ्लोरपर 36 फीटके अहाँके स्मारक बनल छै जे ओहि टाइममे ताज होटलमे मरलखिन। तऽ कहैके मतलब ओहि जे जे व्यक्ति ताज होटलके घटनामे मरलखिन आतंकवादी हमलामे, ओ ओहि व्यक्तिके रतन टाटा पर्सनली भेँट केलखिन, प्लस हुनकर लोन माफ केलखिन, पर हुनकर एक एज मेंटोर तरफ हुनका एज ए गार्जियन रूपेण रतन टाटा हुनकासँ भेँट केलखिन, प्लस हुनका हर तरहके सहयोग केलखिन। एहि दुआरे रतन रतन टाटा सब नहि भए सकै छै। अपन एम्प्लॉय जे हुनका शहीद भेलखिन ओहि टाइममे ताज होटलके आतङ्कवादी हमलामे, हरेक एम्प्लॉयरके लोन माफ केनाइ, प्लस हुनकर परिवारके जिम्मेवारी, बहुत सारा तमाम चीज भेलै ओहि बीचमे, लेकिन एको बेर अपशब्दके यूज नहि केनाइ, विध्वंससँ हटलाके बाद विध्वंसके जवाब नहि देनाइ, ओहिसँ उठिके काज केनाइ, रीओपनिंग केनाइ। 21 महीनाके बाद टाटा अहाँके ताज होटल अहाँके ओपनिंग भेलै आ तकर बाद ओकर ओकर शेयर बाजारमे एनाहिए मार्केट वैल्यू बढ़लै। तऽ कहैके मतलब ई भेटै छै, कोनो भी चीजके क्षतिके लेल लोक दोसरपर आरोप लगबैसँ पहिने अपने आपके लोक सम्हलैके क्षमता रखै छै। ओ चीज अहाँके रतन टाटामे रहै। रतन टाटा एहि दुआरे रतन टाटा छथिन किएकि हुनका पर जे छवि रहनि, हुनका दू तीन गो चीज सॉन्गसँ, म्यूजिकसँ, प्लस कुत्तासँ आ प्लस हुनकर एम्प्लॉयसँ, जे भी टाटा ग्रुपमे काज करैत रहै कोनो भी सेगमेंटमे, टेक्सटाइलमे होइ या होटल ताजमे होइ या जगुआरमे रहै या अहाँके तनिष्कमे एम्प्लॉय रहै, तऽ हरेक चीजके फंडामेंटल जे ओ काजके करै छै, भले ओ जे भी डिपार्टमेंटमे टेक्सटाइल ग्रुप हो या फाइनेंस हो या जे भी सेगमेंटमे काज करै छै एम्प्लॉय, ओकरा एक समान वैल्यू रखल जाइ छै, ओकरा एतेक रिस्पेक्ट रहै छै। प्लस टाटा ग्रुपमे एगो आओर चीज होइ छै जे टाटा टाटा सन्समे हो या टाटा मैन्युफैक्चरिंग टाटा टेक्सटाइलमे, जे भी टाटा ग्रुपके अपन विरासत रहै छै उएहमे सँ ओ आदमी चेयरमैन रहै छै, लेकिन ओकरो जे छै से एगो फिक्स सैलरी भेटै छै। तऽ कहैके मतलब एगो एहन एगो एहन पर्याप्त बैकग्राउंड बनायल छै, एगो एहन मैनिफेस्टो बनायल छै जे टाटा ग्रुपमे भले ओ बेटा होइ, बेटी होइ, भले हुनकर सौतेला भाय हुनकर चेयरमैन बनलखिन हँ, लेकिन एहन एहन तत्व छै। रतन टाटाके कहानी छै, एगो कहानी आओर छै जे अहाँके नैनो कारके यदि बात करबै हमसभ, नैनो कारके उद्घाटन टाटामे केने रहथिन 12 सालके, भले नैनो कार नहि चललै टाटाके नैनो, लेकिन वापस भऽ गेलै। 1 लाखमे से ओ कार भेटैत रहै आओर ओ देखलखिन बम्बइमे वाइफ हसबैंड प्लस 2 गो बच्चाके स्कूटरपर जाइत। वएह टाइममे ओ सोचलखिन कि एगो एहन गाड़ी बनेबाक चाही जाहिमे 4 आदमी आरामसँ बैस सकै। ओहि टाइममे नैनो कारके ओपनिंग भेलै। नैनो कारके बहुत सारा शिकायत भेटलै, तऽ फेर 12 सालके बाद नैनो कारके भले बन्द करऽ पड़लै, लेकिन एकसँ एक कीर्तिमान हासिल करैमे रतन टाटाके एग्जाम्पल छै। एक बेर हुनका कॉर्पोरेट ऑफिसमे जे छै से कुत्ता आबि गेल रहै, पागल कुत्ता टाइपके, बरसातमे भीग गेल, तऽ ओहि दुआरे कॉर्पोरेट ऑफिसमे सेट्सके लेल, कुत्ताके लेल एगो सेट्स बना देल गेलै। तऽ एकसँ एक कहानी छै रतन टाटाके जीवनीसँ जुड़ल, जतेक कहब ओतेक कम छै। आइ भरि टी वी मीडिया पर लोक रतन टाटाके किछो कहि दै, लेकिन रतन टाटा बननाइ, रतन टाटाके बारेमे बात कहनाइ एगो अपने आपमे खूबी छै। रतन टाटा सब नहि बनि सकैए। रतन टाटाके कहबे केलहुँ, सबसँ बड़ा खासियत छै हुनकर अपन एम्प्लॉय के धर्मके काज केनाइ, प्लस हुनकर छवि आओर नहि दोसर कॉपी पेस्ट नहि भऽ सकैए। एहि दुआरे रतन टाटा रतन टाटा छै। कभी कभी एकसँ एक एग्जाम्पल छै। जमशेदपुर टाटाके इच्छा रहै एगो अपन सिटी बनाउ जे पूरा साफ सुथरा होइ, जकर रोड चौड़ा रहै, जकर एग्जाम्पल छै जमशेदपुर। जमशेदपुर दूगो नदीके बीचमे छै, प्लस सुन्दर सुन्दर पार्क, प्लस पार्क, प्लस ओहि बीचमे शहर बचेनाइ एगो जमशेदपुर टाटाके, ताहि दुआरे जमशेदपुर ओहि सिटीके नाम छै जे 1919मे जमशेदपुर सिटीके उद्घाटन भेलै। तऽ कहैके मतलब एकसँ एक सपना देखलकै टाटामे। कहबे केलहुँ, मोटर्सके सेगमेंटमे हो, ऑटोमोबाइल्सके सेगमेंटमे हो, हेल्थके सेगमेंटमे हो या ज्वेलरीके सेगमेंटमे हो। अहाँके ज्वेलरीमे यदि बात करू तऽ तनिष्कके ज्वेलरी अबै छै से एकसँ एक ब्रांडिंग करै छै। जगुआरके बात करू, अहाँके ऑटोमोबाइल्सके बात करू या अहाँके वोल्टास जेकि इन्वर्टर बनबै छै, कहबे केलहुँ हर सेगमेंटमे अहाँके 30 गो कम्पनी काज करै छै टाटा मोटर टाटा एंड ग्रुपमे, जे हरेक सेगमेंटमे अपन काज करै छै। लगभग 100 देशमे, देशे नहि विदेशोमे। ताहि दुआरे आइ आइ ओ उद्योगपतिके गेलाके बादो लोक हुनका याद कए रहल छै, हुनकर छविके याद कए रहल छै, हुनकर कीर्तिमानके स्थापित कए रहल छै। कियाकि रतन टाटा भले उत्तराधिकारी दोसर बनलै हँ हुनकर मरलाके बाद, लेकिन रतन टाटा सब नहि बनि सकैए। पैसा तऽ सब कमा सकैए, बिजनेस तऽ सब बढ़ा सकैए, लेकिन जे काज करैके जे पॉलिसी आ जे काज करैके अधिकार आ जे सेगमेंट काज करैके रतन टाटा करै, ओ रतन टाटा सब नहि भए सकैए। ई ई वीडियो हमरा सबके कंटेंट है स्पेशल फॉर, कियाकि दुर्गा पूजाके टाइम रहै। आइ हुनका मना कहावत छै, मरलाके 3 दिनके बाद आइ हुनकर तेसर दिन छै। विजयदशमीके हार्दिक शुभकामना। लेकिन कहावत छै जे छै से हुनकर हुनकर जे जाहि हिसाबे हुनकर जे छै से अहाँके अन्तिम संस्कार भेलै इलेक्ट्रिकके द्वारा, आओर 3 दिन 4 दिनके बाद हुनकर जे छै से कहल जाइ छै जे फारसी विधि विधानसँ हुनकर जे छै से अन्तिम संस्कार भेलै हँ, जे भी छै सेगमेंटसँ हुनकर भेलै हँ। तऽ हुनकर आत्माके शान्तिके लेल देशसँ लए कऽ विदेश तक बहुत सारा रिप बहुत सारा मैसेज आबि रहल छै, किएकि एगो एहन ब्रांड, एगो एहन उद्योगपतिके छवि आओर एगो उद्योगके संस्कार भेलै हँ जेकि सब नहि भए सकैए। सब अपन देशके हितके रखैत प्लस ओ अपन अपन एम्प्लॉयरके हितमे रखैत एहन काज नहि कए सकैए। नहि तऽ क्षति भेनाइ पैसा दए कऽ एम्प्लॉयरके विसर्जन, लेकिन नहि, जे क्षति भेलै ओहि क्षतिके स्मारक बना कऽ प्लस डोनेट कऽ कऽ ओहि टाइपके उठि कऽ उबरनाइ, प्लस अपन एम्प्लॉयरके एहि हिसाबे आगू बढ़ेनाइ एगो अपने आपमे एगो वैल्यू रखै छै कि अपन एम्प्लॉयरके लोक कतेक ख्याल केलकै। आ ताहि दुआरे आगि लगलै, बमबारी भेलै, लोकके सेवा केनाइ ओहि एम्प्लॉय ओकर धनित्व रहै। टाटाके ओ गुण, टाटाके क्वालिटी, टाटाके चेयरमैनके ओ पॉलिसी, जाहि दुआरे एम्प्लॉय अपन जानके परवाह नहि करैत ओहि आतङ्कवादी हमलामे लोकके हेल्प केलकै। Tata Sons, Tata Materials, Tata Textile, कभी कहलहुँ बहुत सारा सेगमेंट छै आ लाखों आदमी एहि एहि ग्रुपमे काज करै छै। आ जखन ओहि ग्रुपके आदमीके बात करबै तऽ एकसँ एक हुनकर टाटा रतन टाटाके कहानी भेटत, एकसँ एक संगीन भेटत। हुनका म्यूजिकके शौक रहनि, पियानोके शौक रहनि, अथी रिटायर करलाके बाद 86 सालके बाद ओ अपन सीखैत रहै। तकर बाद एकसँ एक हुनका कुत्तासँ बेसी स्नेह रहनि, अपन देशी एहन एहन नियम बनेने रहथि जे भी अपन तऽ कुत्ता पोसनहिए रहथि, सङ्गे सङ्गे जे भी आवारा वगैरह रहै, जे भी अथी रहै, ओकरो लेल ओ किछुसँ किछु करैत। कहबे केलहुँ, आदमीके सङ्गे सङ्गे हुनका जे जे प्रेम रहै ओ कुत्तोमे प्रेम रहै। तऽ हुनकर एकसँ एक कहानी, एकसँ एक आर्टिकल आइके डेटमे लोक याद करतै आओर गेलाके बादो हुनका याद करतै, किएकि जे ओ कीर्तिमान हासिल कऽ देलखिन देशमे रहैत, देशमे रहैत, देशके शहरमे रहैत, 2x2 के रिटायर हटलाके बाद 2x2 के अपन रूममे रहैत अपन जे हुनकर सपना रहै जे भी पूरा केलखिन, ओ रतन टाटा सब नहि बनि सकैए। भले अहाँ करोड़ो रुपैआ अरबो रुपैआ कमा लिअ, अरबपति बनि जाउ, लेकिन रतन टाटा एगो अपने आपमे ब्रांड छै। रतन टाटाके केओ कॉपी पेस्ट नहि कऽ सकैए। धन्यवाद। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार। धन्यवाद। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद। आ फेरसँ पुनः विजयदशमीके हार्दिक शुभकामना। एहि दुर्गा पूजा सभगोटा सकुशल रहू, अपन परिवार अपन सङ्गे सकुशल रहू। एनाहिए अहाँसभ हैप्पी नवरात्रा करैत। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद।